उपस्थित गणमान्य और दर्शक, हम बोकारोसँ शंभू झा हमर नाम अछि। हम बेसी नहि समय लेब। मिथिला सांस्कृतिक परिषद बोकारो जे 69 के संस्था छै, ओहिमे हम 92सँ अनवरत जुड़ल छी, विभिन्न पद पर या नाट्यके माध्यमसँ। नाट्य मंचन हमर हृदयके करीब हमेशा रहल। अपने सब यूट्यूब पर सेहो नाटक सब देख सकै छी, हमर निर्देशन और अभिनयके। अखन 24 से 28 तारीखके दिल्लीमे मलंगिया महोत्सव भऽ रहल अछि। महेंद्र मलंगिया जी, जिनका साहित्य अकादमी पुरस्कार सेहो भेटलनि, ओहिमे हम सेहो रिप्रेजेंट करऽ जा रहल छी झारखंडसँ। शायद बोकारो एकटा संस्था छै। ई हमरा बहुत सुखद आनंद दैया जे मैथिली मिथिलाके मंचके ओहो दिन एलैया जे 42टा नाटक ओतऽ भऽ रहल छै 4टा ऑडिटोरियममे और दर्शक दीर्घा टिकट फुल छै, आब नहि भेटत। ई सुखद आश्चर्य छै। हालांकि प्रकाश झा मेलोरंग से ओतऽ कऽ रहल छै, ताहिमे सेहो टिकट एनाही सोल्ड रहै छै। तऽ विभिन्न विधासँ मिथिला मैथिलीके सेवा, साहित्यिक विधासँ या नाट्यके विधासँ या सामाजिक चेतनाके विधासँ, जाहि विधासँ हमसब सेवी बनल रही, या कहि कऽ हम अपन वाणीके विराम दै छी। बहुत बहुत धन्यवाद।